रहतियै जिन्दा तऽ हमर मायके देखतियै ने। ओहो बूढ़ भऽ गेल छै, हमर भाय आर कोइ पाइ नहि लऽ देखै। लेलक आ की कहै छै, एहि बेरमे माथा दुखाइ छै। सब पहिले कहू, ई कथी अहाँ भनभनाइ छी? माय, सुनू ने। की? हमर मम्मीके बहुत तबियत खराब छै, बहुत ज्यादा, आ भैयो नहि देखै। अहाँ तऽ जानबे करै छियै। कहलहुँ कि जाय दियौ ने हमरा 2-4 दिनके लिए। चुपचाप रहू, बुझलियै? एक तऽ हमरा ओ पागल हमरा कऽ देलक, बुझलियै ने, जे महिंद्रा जे पैसा लेने छलै। आ कहलियै हन की कहै छै पैसा दै लए, तऽ कहलक जे हम अखन नहि देबलक। एहि कए दिनसँ खेप खेपा कऽ रहल है, बुझलियै? एक तऽ ओतऽ दिमाग चाटि लेलक, अहाँ लगमे एलहुँ हन तऽ अहाँ माथा चटै छी। केना जियब से पहिले कहू। नहि, देखियौ, ओ सब अहाँके कुछ के नहि जरूरी है, अहाँके नहरे जायके जरूरी है। ससुरा अहाँके भर में जाय, लेकिन नहरा के जरूरी नहि है। माय, ई बात नहि छै। माय बहुत बेमार छै। अहें से हम कुछ पैसो मांगे लए कहलियै एते पैसा तऽ मांगे ला पैसा हमरा लऽ लग कऽ में जेबै। तोरा है बैंक छै, बुझलियै ने, जे बैंक में से की कहै छै हम निकालि निकालि कऽ भरने जेबै सौंसे। अच्छा, कोइ आँय? बात नहि, नहि यऽ पैसा तऽ हम जाइ छी, मायके कनि तबियत उबियत ठीक मतलब करि रोड कऽ पर आबै छी। बैसल छी, जाइ छी, आ हम भऽ गेलहुँ कि अहाँके माय भऽ गेल अथी रोगी, आ हम भऽ गेलहुँ की कहै छै हट्ठा कट्ठा। नहि, अहाँके सामनेमे हम मतलब घरो करू, बाहरो करू, सभटा करू, अहाँ विदा भऽ गेलहुँ नैहरा कऽ। नहि, हमरा नहि नैहरा ससुरा या हमसभ नहि केने छियै नैहरा ससुरा या। हैं, इएह कुल खानदानक बेटी छी अहाँ? एते दिन अहाँके हम कहलहुँ जे हम जाइ छी एते दिन नैहरा। कहलहुँ, अहाँ तऽ देखै छियै दूओ महीना नहि भेलै ने नैहरा से एला से पहिले कहू। हैं, ओहो बेरमे गेल रहै जे माइए बीमार यऽ, आ फेर अहाँके सब दिन माइए माय बीमार रहैया तऽ भौजी करत ने, भौजी कथी नहि, करैया? देखै, ओ छोटकी बहिन के भीड़मे। मंगा लेत, ओ आशा जे यऽ ओकरा मंगा लेत। नहि, ओ सब बहुत दूर मे रहे। सोनी नहि कतऽ यऽ? सोनी के मंगा लेत, हम नहि जा देब, ओकर बुझलियै ने? दुल्हा लए के चलि गेलै बाहर दिल्ली। लऽ कऽ जा, दिल्ली लऽ कऽ चलि गेलै, बम्बई लऽ कऽ चलि गेलै, कतहु गेलै हमरा एहिसँ मतलब नहि यऽ। अपन पुतोहु छनि, पुतोहु देखथन, अहाँके नहि हम जा देब। जे कहै छी से माय, बात सुनू मानू, ने। बुझलियै? अच्छा, जाय लए नहि देबै तऽ हम मायके लाबि कऽ एहिठिन कऽ रखै छियै। जब तबियत उबियत ठीक भऽ जेतै तऽ हम दऽ एबै नैहरा कऽ। कैला एतऽ भंडार छै? हैं, जा तऽ की कहै छै, हम नहि कहियो गेलहुँ बेटी एहिठिन, अहाँ मने मायके आनि कऽ तक राखि देबै? हैं, इएह संस्कार अछि अहाँ एहिठिन? सएह ने, लोकके मूड़न होइ छै, बियाह होइ छै, दुनिया जहान होतै, 1 घंटा लए अबै छै लोक, देख सुनि कऽ चलि जाइ छै। हैं, आ अहाँ बीमार भऽ गेलै तऽ अहाँ तऽ आनि कऽ उठा कऽ लऽ अनबै? माय, आइ आँय? अहाँके हम देखै छियै। अगर हम नहि देखब अहाँके तऽ अहाँके बेटी अहाँके नहि आयत देखै लए? तऽ बेटी बेमार औतै मे देखै लए छोड़ि तऽ देब। बेटी अहाँ किया नहि देखबै? एहि समाज नहि छै चाचाके? आइ जे अहाँके ओ भाय जे अछि आ ओ जे बाप जे रखने यऽ सबटा तोरा, तऽ कथी भायके देत लऽ कऽ कि अहाँके देत लऽ कऽ? अहाँ नामे लिख देत? हैं, लिख दे ना लिख दे, ओ सब हमरा मतलब तऽ नहि सएह यऽ। ताहिसँ मतलब नहि यऽ, लेकिन एतऽ भंडार छै, बुझलियै ने? भंडारमे से निकालने जो आ की कहै छै ओतऽ के भरने जो। देखियौ माय, बहुत बेमार बुझलियै? छै, कहिनो करके जायल दियौ हमरा, बस हम जायब। हम ओतेक नहि जानै छियै, बुझलियै? ई गोर प्यार आ ई अथी हम नहि जानै छियै। हम नहि जाय देब नैहरा तऽ नहि जाय देब, कहै छी। नहि जाउ, अंगनामे काज करू गो, जाउ। घरो वाला बुझलियै? से गप हम जाइ छियै करली। गाय के देखै लए दूरा पर कते देर ओकरा हम की कहै छै कुट्टी लगा देलियै, सानी लगा देलियै, दोबारा पानियो ने ओकरा हम पिएलियै हन। हम कल पिया पता तऽ देलियै। हमरा पड़त, बुझलियै ने? पिया देलियै के पानि। अहाँके गेट से बाहर हम निकले नहि दै छी कतौ। आइ एली हन एतऽ बाहर एलै, अहाँ कखन पिया देलियै पानि? झूठ केले बजै छी ओते? नहि। नहि माय, पिएलियै। पिएलियै हन? जायल दियौ अहाँ ने। किया गेलियै पानि पीबै लए? के कहलक अहाँके पानि पीबै लए? पानि पियेनहार हम खुद अपने छी। बोल। कहने रहै जे हमहूँ जायब। कह दै छी अहाँके, नहि जाके अछि, नहि जाके अछि, हम ओतेक नहि जानै छियै, बुझलियै? एतऽ की भऽ गेल? उठै छी अहाँ बैठ सासु कऽ। सब किया लड़ाइ करै छियै? की लड़ाइ हेतै, बुझलियै? एगो चीज ई कहू, 2 दिन पर लोक नहरा डोली फनाबै छै कि नहरा जाइ छै एगो रास्ता से लोक? तऽ अखनी तऽ से कनिया पहिले 2 तऽ- महीना पहिले शायद आयल वएह ने रहथिन। से पहिले आइले कहू। रहथिन तऽ माय अकेले रहै छै ने, पापा मरि गेल छै आ भाय भौजाइ नहि देखै, बहुत बेमार है, बिस्तरमे बिस्तरेमे सब पोटी पैखाना सब भऽ जाइ, कोइ नहि साफ करे, कोइ नहि देखै। अहाँ बुझियौ। मायके देखै लेल जेबै? हँ। आ एतऽ सास अहाँके अकेले छै? वएह ने, तकर चिंता नहि छै ई तऽ अभी एकरा। भगवान के दया से सब कुछ एकर ठीक सुनियौ है ना। पहिले, भगवान के दया से अभी ठीक छै। ई घर बाहर फलना चिन्ना सबटा हम सम्हारियै। अखन के अहाँके मायके आँय? के करै छै? वएह कोइ ने नहि करे। अभी हमरा बोलल के फोन करलक जे परसुए तरसू से फोन करे दाय या या, आ हम माय के कहै छी तऽ हमरा जाइए अरे लए नहि दै। भौजाइ छै की घरमे। करबै, जाय दियौ ने। बुझलियै? तबियत केना खराब जाय छै दियै से तऽ। कहू पहिले। बौआ काल्हि एथिन फोन कऽ कहलक, अथी रातिमे कहलक फोन कऽ कऽ जे ई नैहरा ससुरा जे करबै छै एहिसँ खराब भऽ जेतौ, ई नहि कयल करिहे। हमरे डाँटलकै उल्टे। तऽ मायके बुझलियै? तबियत खराब छै तऽ आँय? बेटी नहि देखतै तऽ के अहाँके देखतै? मायके बेटा तबियत कहलक सुनू जाय पहिले, लए माय। मायके तबियत सुनियौ, की झगड़ा लगाबै छै मायो बेटा मे ई? से अहाँ देखियौ, आँय? फोन कऽ के पूछि लिअ वएह ने, बेटाके। हँ, करियौ फोन अगर कहत ना अहाँके जा देला तऽ हम सब दिन ला अहाँके जा देब बुझलियै अहाँ नहि आब कहियो अहाँ घर आबै घुरि से कऽ। लड़ाई झगड़ा नहि बुझलियै? करू शांति से करू देखियौ ने हमरा जाय दियौ ने कहियौ ने कनि हमरा समझाबियौ ने अपने तबियत खराब है बुझलियै बुढ़िया अपने मरैत रहै छै भरि दिन देखै तऽ हम छियै, बेसी दिन के लिए थोड़ी जेबै ओकरा ठीक से देख सुनि लेबै कहलियै एकरा नहि छै तकर तऽ दया माय नहि छै कहै की छी कहै छै जे अभी ठीक ठाक छै सुनै नहि छियै आवाज नहि सुनै छियै एकर आ ई गाय छै भैंसी छै ई हम दूरा पर देखियै बकरी छकरी छै तकर देखियै अंगना मे जे ई काज करै छै तखन ने हम बाहर कऽ लै छियै अहीं पहिले कहू तब की आँय? करबै मायके मोन खराब छै तब अहीं ने बुझबै तऽ जे मायके मन दूटा बहिन छै उ नहि आबि सकै छै हैं इएह जेतै इएह अथी गछने छै तऽ तहन तऽ हिसाब ओकरा जते जे भायके कहू एकरा नामसँ कऽ देतै बापके तऽ ई उठा कऽ रखतै अपन कहू जे ई अथी हेतै अहीं कहू ने अपना मायके एतहि लाबि लै छियै तऽ देखियौ ठीके तऽ कहैया तऽ तहन माइए के आबऽ दियौ एतऽ केना आबऽ दियै मायके से पहिले कहू हमही घरक गार्जियन छियै कि हमर बेटो घरके गार्जियन छै अहीं पहिले कहू कन्या उचित बात अहाँ बजियौ घर वाला से हैं? पुछियौ ने फोन कऽ कऽ। देखियौ अहाँ बताबू तऽ सासुके हम माय मानै छियै आ हमर घरोवला हमर मायके माइए माने है सासु नहि माने है बहुत प्यार करे लेकिन बीचमे यही फसाद है जड़के सुनियौ हमही बुझलियै? फंसा छी तऽ हमही घर से चलि जाइ छी नहि, नहि। अहाँ दुनू गोरा रहू घर में बुझलियै ने एते दिन नहि फंसा दी छली जे हम एते टा ओकरा पोसलियै पाललियै सबटा केलियै बुझलियै केना बजै छै सुनियौ ने आवाज अहाँ कनी। जेना बाजै छियै हँ? तऽ हम तऽ प्यार से कहै छी ने हमरा जाय लए दियौ तऽ अहाँ जाय लिए प्यार से जा देबै से जाय के रास्ता रहै छै तहन ने लोग जाय नैहरा ससुरा के नहि जाइ है कनिया से पहिले कहू सब जाइ छै कि ने से तऽ हम खुशी से थोड़ी जाइ छियै दुख से आपस नहि मे जाइ लड़ाइए छियै खाली कऽ लेब तखन से थोड़े ने हैत ई हरदम उठि कऽ पड़तै कहतै नैहरे जायब अपने तऽ अहाँ दू नैहरे महीना जायब पहिले आयले रहियै वएह ने। अहीं कहू अहूँके मायके सोचैके चाही ने जे हमरा जे हमहूँ अपन बेटीके ककरो दोसरके घरमे दऽ आयल छियै गार्जियन परमे छै आबऽ देतै तखन ने एबै आ एना अहाँ अपने घरमे माय दुआरे कखनो भाय दुआरे आ अथी दुआरे जे अहाँ लड़ाइ करब से थोड़े ने हेतै काकी मंदिर जेबै कहने जे रहियै से की जेबै मंदिर कपार देखै नहि छियै ओ की सब करै छै तखन से हम सब जाइ पहिले छी, कहू ठीक ने? ठीक छै जाउ अहाँ।